मे। आ ई तऽ हम बचपनेसँ खेलै छियै ओहि लऽ कऽ। अभी तक हमर शादी भऽ गेलै, लेकिन छोड़ै नहि छियै। हमर घरवला कखनो कहै छोड़ि दिले, लेकिन हमरा ई छोड़िएके मोन नहि करै। हँ, एहिमे मारै छै आम गाछ पर, देखै छियै केना निशाना होइ छै। एहि निशाना पर मारै छियै, ओ निशाना पर चलि जेतै। बाप, निशाना चुकि जेतै। अरे दोस्त। अबे साले, तभी मेरा मत माफ करना। दोस्त, दोस्त, की भेल अहाँके दोस्त? आर बाप रे बाप, तोरा कोई माथा फोड़ देलको राव? ए, चुप ना रहो। ओ के माथा फोड़ देलको तोरा राव? उठ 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 उठ, चल चल चल, पट्टी पहना। उठ उठ उठ। बाप रे बाप, कपार फोड़ देलको। की भेल? अरे के के कपार फोड़ देलकै? के? बड़ा हरामी हो बेटा। कपार से ईटा फोड़ देलको। आधा किलो खून चलि गेलै। ओ बाप रे बाप, चल रे डॉक्टर, चल ना, चल ना, चल डॉक्टर ला, चल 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 ना डॉक्टर ला, चल। हम नहि जेबै। किया? के मारलकै या ई? तकरा देख के देखबै के मारलकै या। हाँ हाँ, बात तोरो सही। तकरो कपार फोड़ि देबै। हाँ, अच्छा दोस्त, चल फोड़, ताक तक बाप रे, आधा किलो खून निकलि गेलै। देखे ने केनहर से लगलो का तोरा? केना से लगलै या? कहाँ पे तो कोई देखाई देखलो गाछी में। जे एना फोड़ल के तकरा कपार फोड़ि देबै। कपार फोड़ देबी? हाँ, ओकरा नानी याद करा देबै हम। आ नानी नहि हेतै तब? ओकरा दादी याद करा देबै हम। दाई नहि हेतै तब? ओकर भौजाई के याद करा देबै हम। आ भौजाई नहि हेतै तब? कोई हेतै। ये लोग कौन थे सर, जो चले गए? जा पूछ के आ।